बाबू हो। हाँ हाँ हाँ। देखक रथ केना चले है कौन। रे गाय केकर खूबल जा रहल है रे? देखी तो, देखी तो, अपन ज्ञान ना होय में। नहीं हो, नहीं हा। हट, बूढ़वा कहीं के बुझे नहीं सुधे के। वो गाय मोबाइल में है कि तोहर गाय होता? हाय बता छी रे। हाँ, हाँ। अपन गाय है बथानी में बान्हल। त टीवी में केकर गाय सब है रे? ना। हाय फिर देखी मुई हटा ना नहीं देखाई। अब हटा तू, घुस जा ओहिमे, घुस जा। तू कोई, तू कोई जब रे? सब घुस जाओ, देखे नहीं दिया हमरा सबके। ए मुझे हटा है, मुझे हटा। आ छोटका के देख, घुस जाओ यहाँ में। देखियो, देखियो। देखियो। देखिए करण, करण बाबू, करण बाबू, करण ले हो बाबू, करण ले हो बाबू, करण ले, करण। आ देखिए तीर छोड़ता है, तीर अर्जुन, छोड़ता है। अर्जुन, अर्जुन। ए, ए, मार ए, दे तीर। केकरा लगले रे? बाबू। भुसकार में अखन लग नहीं गेलै। लगे है। भुसका, भुसका में लगे। सब तेहने था भुसकार के, करण के लगले। अरे तोरी के। तीर मार दे। केकरा मारे है रे? करण मार के देलकै लगले करण तीर। के। करण के करण के मार लगे। देलकै हो बाबू। भाग गेलै करण, भाग ये त गेलै। तीर चल रहा ना जल्दी रे। तीर चल रहा ही ना कर लगा दै छियै। हो तू की कर जब को तो जीतो अल्लाह के जाए है कल। ए बता, खून बह गेल होते सीना में तो से। घुस जा ना मोबाइल में, घुस जा। देखियो, देखियो। सब मोबाइल पर महाभारत देख रहल यऽ आ केकरो नहि छै केकरो जे कनि कुछो करि दिए। आ हम जे महाभारत शुरू करबै ने तऽ कोइ कतौ के नहि रहतै, कतौ के नहि रहतै कोइ। अकेले भोर से उठि कऽ खटनी जकाँ खटल रहै छी, नौरिनिया जकाँ, केकरो कोइ मतलब नहि है। इहो नहि कि खाना बनलै कि नहि बनलै, जाके देख अबै छी कनि खाइ लेब अपनेसँ, सेहो नहि। आ जाकऽ बैठल आ सब पूरा खानदान मिल कऽ देख रहल यऽ। 16 फटक्का ये बौआ, 16 फटक्का कहि दियौ सबके जे खाना बनि गेलै। चल बाबू हौ। हाँ। खाना बन गेला। खाना बन गेलै। खाना बन गेलै। खाना बन गेला। खाना बनि गेलै। खाना बनि गेलै। हाँ खाना बन गेलै। बाबा सुन जा पा। आ, आ, आ। ए, ए, रुकू ना। जमाई, जमाई। कनिया हमरा बोले। बाबू संगे पहिले हमरा। बोली हमरा पहिले दे। आइ बिहार नहि आबै, रुकू ना सब। भौजी, हमरा पहिले दिया। हमरा दे भौजी। चुप। सब माथा पर में चढ़ जा है के ई बुढ़बा 100 जलमा लेना, सबटा हमरा के ऊपर में धो देना है के। कनिया रे, अहाँ के ई बात नहीं पता या रे, ओ भाग वाला आदमी होय जकरा 100 बच्चा होय है। हाँ, दूसरे के भरोसे। आ इतने नहीं रे, गांव मोहल्ला के सब आदमी हमरा घर से डराई है, बुझलौं कि नहीं? कियाकि 12-12 गो लाठी न पालने छियै। हाँ, एक बेर जब हम कह दिए कनि धऽ ले ओकरा सबके तऽ कोरा कोरा के उखाड़ लेते कोनो घर। बाबू, भौजी के की पता है ते? हाँ। भौजी, अहाँ के एगो बात पता है? एक आदमी हमरा गांव में चलन ठोक देलकै आ कहलकै सजमनि हम तोरा नहीं तोड़े देबो। हाँ। हम कहलियै ठीक छौ। एके बेर सब बापूत गेलियै आ सोझे ओकर सजमनि के खेतिए बका सबटा सजमनि तोड़ देलकै। बड़ महान के काम केली। आ हमरा देखियौ ना, गेल छलै मुर्गा लाबेला, मुर्गा फार्म वाला मुर्गा देबे नहीं केलक, कान पकड़ के भगा देलक। एके बार गेलै सब आदमी आ मुर्गा फार्मे के उठा के लऽ के चलि गेलै। आ उ सब मुर्गी के जे है मटकुरी में धऽ कऽ आ चूल्हा पर चढ़ा कऽ भूजि कऽ सब खा गेली। खा गेली। हाँ, चलू भौजी, उ सब बात छोड़ू, हमरा खाय ला दिया, बड़ जोर से भूख लागल है, पेट में चूहा कूद रहा है। चूहा कूद हाँ भौजी, जल्दी दिया हमरा सबके। एको बेर वहाँ बाहर देखे देखे। चुप, पहले गार्जियन खेते है, पहले गार्जियन खेते तब धिया पुता खाया बाद में। दिया। पहिले हम जे बाबू हौ। कनिया पहले हमरा दिया। ये पहले हमरा लग से शुरू कर। पहिले भौजी हमरा दऽ दिअ ना पहिले। हाला बंद करू, नहीं तो केकरो नहीं देब हम। रे हमरा भिनसरे लागि जाइया भूख। भिनसरे लागि जाइ छनि भूख। उल्टा दै छी, एने से दियौ ना। बाबू के तरफ से दियौ भौजी। ए भौजी। हमरो दिए या भौजी, हमरो दिए या भौजी। चुपचाप रहू, नहीं तो वो नहीं मिला तो। सबसे पाछे के हमरे दैया तक। सबसे छोटका छी तऽ लेबी नहि? चुपा। भरि भरि पेट खो, भरि भरि पेट। हम नहीं खा, बुझली कि नहीं? फेर घर तक फेर बनतै। ए तरकारी एने से भौजी, एने से। चुप रहू। एने से। माय गे my. भौजी, हमरा खाली परोल ना परोल। हाँ हाँ, परोड़ देब। हाँ हाँ। भौजी, कनि अधिक से देब। सबसे पहले जा। हटो कनिया ना, पहिले साइड हटो ना। ससुर के दियौ ना। गलिए के पहले रोटी ससुर के। बुझलियै? आ तरकारी फेर देबै नहि तऽ फेर केना होतै? अहाँके परोड़ लेबै ने? भौजी हमरा आलू देब। भौजी हमरा आलू ए, सन सरिया के चल तुम यहाँ पहिले हमरा लिया देना। अपने आलू सन के बनि गेल है, आलू खाइ है आलू। वाह भौजी। दू न हमरा लुआ। बुलुस फुसाई है। भौजी लाबो तू। भौजी बाजू। भात नहि बनेलियै? भात खाइ है के। हमरा दिया ना। आँय भौजी भात बना रहा आ तिलकोर के तरुआ बना रहा आ कदीमा के पत्ता के तरुआ। नाम ने लू भात के। भात कहाँ बनबे है? जाइ छी भात बनबे ला तो कोई अधाने में सब भात छाना लगे है के। ये भौजी हमर ले तरुआ बना देब आलू के। तरुआ कहाँ ना बना देब, कोई बिना छौंकले दाइले पी जाए है। आ भात जब पसबै छी तो भात कोई खा जाए है, मार कोई पी ले है के। आय आ तरुआ गेली ओहि दिन बनबे लागी त ई टकला ई टकला अथी कथी कहे अथी पिठार में तरुआ लगायल आ धने से तरेला आ उठा के खा गेल। ए, अब ले हम। हमरा बुझले की भौजी तोरा आयल छलै ताहि दुआरे तोरे खा आयल छलै। आ ई बंठा कोन दऽ के घुसे या कोन चीज उठा के भागि जाय मालूमे ने पड़े ही। ये भौजी हम नहीं खेबै नहि ये। कहाँ ना खेबै नहि। कनिया आ ई छोटका जे है ओते बड़का पेट लगा खाली बैठल रहे खाय लागी। खाय लियौ, एक खाय में दिक्कत नहीं करियौ। हाँ। धिया-पुता के देह में नहीं लागत। नहीं लगे कहाँ ना। ये भौजी खाइत कि ना ओते हर हर खट खट किए करै छियै? सबटा हमर सर पर चढ़ि ने जा, मुर्गा मुर्गी जी का तऽ नहि करबै। रे हमर खानदान खौकार खानदान के है, बुझलियै कि नहि बुझलियै? खौकार खानदान के नहि, राक्षस है राक्षस। हम तऽ भोज में जाइ छी ने भौजी एक बाप के मिल के ए जो पति अथी वाला अरिया आयल चावल के कि सब हमरे सब में खत्म हो गया, जो दाल आयल एक बाल्टी के हमरे सब में खत्म हो गया, भोज जो सब्जी आयल के हमरे सब में खत्म हो गया। दैत भूत लागल रहे है, दैत भूत। सब्जी नहीं है अब खाओ तुम्हें भगले। कनिया हमरा रोटी दिया जल्दी त खाइ लियौ जल्दी। माइक में सब खत्म भऽ गेलै, हम कथी खेबै? ई दूगो रोटी है यार। ये भौजी दियौ ना हमरो दियौ। भौजी आ तरकारी कुछो बचबे नहि केलै। भौजी हम कथी खेबै? खाली भरि दिन खटबै मात्र रे। हमरा दिया ना। जाओ सब जा जा। भौजी एगो हमरो। माय गे माय। हमरा दिया ना। चुप ना। ये भौजी दियौ। भरबे पेट, भरबे पेट तू सब। ससुरा में नहीं होय रहल आइले खाय खाय करे है। खाइए एक तो ओते कम है कि किया होय के बैठ गेल छै कपार पर। आय कनिया ये हमरा खाइ छी पेट के हम बार बात कर दिया। कहना किया नहि कहबै? नहि खाइ छी। ससुरा में नहीं रह सकै ये। भागे एकरो उठा के लाबि दै छथिन, सबके बोला लै छै ना तै ओते रहतै सब। ए भागे वाला आदमी होय जकरा दुआर पर जे बेटी रहे भौजी ए जीजा भी आवे वाला है, जीजा आवे वाला है साँझ में। ओकर पूरा खानदान के बोला लो ना जीजा कैला त कहि दो। बाप ने छोड़त ना अत में तरकारी बचल हम खेबै। ये भौजी दियौ। देख छोड़ो हटो। भौजी हटो एने से। ये देख बंठा, आप चुप रहो। आई, छोड़। देख, देखी ए रोटी ले रोटी ले। भौजी दियौ। लकड़ी के लगा देबै सब। ला ला हाँ ला, खाओ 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 अहीं सब खाओ। भौजी रोटी दियलियै। ला ला है लाने रे लाने रे हमरो हो रे लाने रे बाबू ओ लाने बाबू रे तोर बेटा क्या हो? हमरा लिए देना रे। हमरा लिया दे ओ हमरा लिया दे लाने रे हमरा लिया दे रे हटना रे लग भा लग भा ए भैया हमरा दाना रे छोड़ छोड़ रे ला छोड़ रे अब दाना हो। छोड़ रे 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 ला रे अपना अपनी के लागल छा तू सब आय आ हमरा थारी में बाप के अलुआ नहीं है। बाबू हाय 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 जा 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 देखियो सर ला ओ बाबू हो कतऽ आलुआ है हो? बाप रौ बा, भरि गांव के लोक देखली मुदा एहि घर जिका लोक हम कतौ नहि देखली। केना कुत्ता नहिया जिका खा रहल है, कटवा कटबी जे कर रहल है। बाप रे बा, राक्षस घुस गेलै सबके पेट में राक्षस। आइ कनिया के जवाब दिए पड़तै। आय ई कते बाल के खाना जे हमरा धिया पुता के पेटो नहीं भरल। आय किया ने तरकारी बाबू? खत्म भ गेलै, रोटी खत्म भ गेलै, अब बेटा सब हमरा छिछिया रहल हन। अहे हमरा कंठो तक नहीं गेल अखन तक। आ देखे चहक खाए बेतरे हमर माथा में के केस नहीं उगै हकन। बाबू हमर पेट के तो कोनो कोना में नहीं होला। रुक हम बतिया रहली अखनी, जवाब दिए पड़तै कनिया के। हाँ। कनिया भौजी भौजी ए छौड़ा बत्ती वाली ये बड़की भौजी दरवाजा खोलू ना। देखियो केवाड़ी लगा के जब ये बैठल भौजी है। खोलू ये। ते वाली कोल दहा सब धिया पुता हमर भूखले है, कहीं घर में घुसिया के आराम कर रहल है। भौजी ए भौजी गे माय केना करे है क्यों दरवाजा खोलू ना कैला खोलुआ ए, पेट भरबे ने केला यहाँ घर हाँ में हाँ घुसिया गेलियै। सब मिलके हमरे खा जाओ ना हमरे खा जाओ सब मिलके एक थाक रोटी बनैली हम एक कढ़ाई तरकारी आ तैयो कहे पेट नहीं भरल पेट नहीं केकरो नहीं भरलो है तरकारी खत्म हो गेलै भरो ने भरो अब गेट नहीं खोले वाली हम ये भौजी छुछिया ले रह गेलियै ये भौजी पेट में भरल जाके भर गल छिछिया गो जाओ रे जल्दी खोलू ना भात चढ़ा दियौ ना कुत्ता नरिया जका खाए जाए का कटबा कटबी अलगे करे हा ये भौजी ए भौजी गेट नहीं खुले वाला जाओ वाला साहब। छाकर अखन भात चढ़ा दियौ ये भात चढ़ा दियौ। ए, चढ़ले में से उतर उतर खाए लगे मार पिएला ये भात भौजी चढ़ा दियौ ना हाँ पेट में चूहा कूदे आये हाँ हाँ आबै छी तरुआ छानि के दै छी आबै छी पेट में बिल्ला कुदाय ये कुत्ता कुदाओ ना कुत्ता पेट में बना दियौ जल्दी भऽ जेतै छोड़ छोड़ कनिया नहीं बनेतौ खाना अब अपने सबके कुछ ना कुछ सोचे पड़तौ बुझली कि ना बुझली नहीं तो अहिना भूखल रह जेबे अहिना भूखल रह जेबे सरबा कनको ने हमरा लेल छोड़लक आइ बुझियौ तऽ बाप छियै हम आ से हमरा लए कनिको नहि छोड़लक बाबू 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 ना दादा के बाबू जाए अरे पानी नहीं दिए बाबू के रे पानी नहीं दिए पानी नहीं दिए केला कहै ए, चुप मारबौ सरबा के मुंह फुला देबौ सीधे की करबी तू सब कह की करबी कहलियै कि भूख तऽ लगले छलै अखन तक भूख लगले छलै हमरा तऽ उएह ने कहै छै विचार कहै लए जे केना की करबी आब तऽ छै कनिया मनिया मुंह फुला कऽ घरमे सुति रहलै बाबू हमर पेटो ने भरलो बाबू चुप खौकरही कही के नहीं ससुरा छोड़ के भागल छै आ नैहरा में घुसियल छै तू बाप के देहरी पर बाबू खाली खाइ छै ओ बाबू हाँ हो खा बेतरे हमर केस नहीं जलमै है हो बढ़िया बढ़िया हट चुप। कह भौजी के देते हो कैसे के बारे में ई सोचे है सुन अपने सब कुछ सोचे पड़ते नहीं सोचबी तही ना भूखल रहबे चलो फटक्का बाबू बउआ हे तू ही बना ले खाना बना हम तो ना था नहीं हो तो बुझे हाँ। से किया भैंस में खोल के है भैंसी हां जो जो एक से भाग जो भैंस खोल कर सारा बा कहीं के खाना बनबे के जखने नाम कहली आ कि धोल या काम रे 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 लालगंजी वाला रे बउआ रे सवा रे देखी देखै छियै मोरी घुमा कूदा बैसल है खा लिया खा लिया तू हगे मन सुखा बउआ हे तू ही बड़ छी तू ही बना ले खाना तू ही खाना बना ले कथी कहलक खाना तू ही बना ले बाबू हो हाँ कते दिन से हमरा पेट खराब है कहे ला नहीं चाहे छलै चूल्हे लग बैठे छी ना तऽ गैस लग जाए हमरा जाइ छियै तो जो जो तू पेट के रेस्ट दे दे खेला दोबारा नहीं मांगी है तू दोबारा नहीं मांगी है अरे सुना ला बउआ रे बउआ देखियो शर्मा के भाव खेला रहले अरे रे भाव किया खेलाय छै की भेल? कहलियो खाना जाके बना ना हाँ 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 केहन बात करै छ केहन बात करै छ आय जर जवान भेलियै अब घटकैती वाला हमरा देखै ले आबैत रहै कन कखनो हाँ। अगर जे घटकैती वाला देख के ले हमरा खाना बनबै तहन तऽ गेटे पर से घुमि के भागि जेतै बियाहो नहि हैत हमरा आ तू कहै छ खाना बनबै कहले कहले बिया आइए आइए घंटा का रहलवा सरवा रे बिया के देखैया खुआब कोनो लड़की वाला पूछे नहीं रहले ना बिया कहला तैयार है बिया कहला खा लिया हे खा लिया हमार गब्बा खा लिया सारा बा कहीं के देखली कछोड़ा खड़ा भेलै खाना बनेबे बनबे ला सब बहाना कऽ के निकलि गेलै देख एहन कर तू ही खाना चढ़ा दी हम खाना चढ़ाई के रहतियै तऽ हम ससुरा में नहीं रहतियै बना के नहीं खेतियै आते रहतियै हमे तऽ कहिया तक बाप के देरी पर खेबही नहीं आँय? तो हमर बुता हम जाइ छियै ई तऽ यार धोथिया है जे अथी भेल का हाँ हम भुखले रह जाब नहीं बनाब खाना बनाबे के चलते से के छोड़ने है आ बाप के देरी पर आके बाप के देरी नीप रहलै है देखलियै खाना के लिए बनाबे तऽ केना केलकै छमे के भाई के देखलियै बेटियो कहलियै बेटियो घसै गेलै एतऽ से आँय अब एना में हमर घर परिवार चलतै ओकरा कहलियै तऽ उ छिटकि गेलै ओकरा कहलियै तऽ उ छिटकि गेलै ओकरा कहलियै तऽ उ छिटकि गेलै एना में सब आदमी छिटकि गेलै अकेले बचि गेलियै हम आँय तऽ आब हम खाना बनबियै अहीं सब कहियौ हम बनबियै खाना रे हम उ नहि बनेबै हमहूँ जाइ छी का आलुआ उसैन का आ भरि पेट खा लेब, लेकिन हम नहि खाना बनायब, बुझलहुँ कि नहि? सरबा कहीं के आय हमरा बुढ़बक समझलक, हम बुढ़बा रा भूखले बज्जर खसबै घर में सब राक्षस जकाँ खाइत रहे है के। कतबो कुछ बनबै छी तऽ एको दिन हमरा लग छोड़े है, लोहिया तक चाटि के खा जाइ के। बस चलो तऽ हमरो खा लेते अगर एकरा सबके बस चलो तऽ। ओ तऽ हे हे करै छै ताहि दुआरे हम बचि जाइ छियै, नहि तऽ हमरो चबा के खा जायत कच्चे, पकाबो के टाइम नहि लगतै ओकरा के। आबि रहल है माय हमर, आइए फैसला भऽ जेतै केना कथी करतै नहि करतै से, तब देबै भरि थैया के खाय लागी। आ ओते ओते खा कऽ आ तैयो चले है गेट पर गेट पीटे लागी सब, आलू आर दो ना, भात बना दू, दालि बना, तरकारी बनाओ, मुँहे पका देब। समझी एतऽ नमस्कार। नमस्कार समझी। गोर लगै छै माय। नीके रहि जाओ। हम नहि खेलहुँ समझी, जे यहाँ चलि एलहुँ रे। अहाँ के बेटी तऽ हमर सब घर में नचनी नाच लगेने है। आय देखू तऽ सब बाप तू जे मुँह के बिचका के बैठल छियै, मुलुन मुलुन लोक के मुँह ताकि रहलियै जे के बना सुना के दे तक खेबै। चुप रहथिन। हमर बेटी नचनी नाच लगेने छै कि ई सब बापू जे छै से नचनी नाच लगेने छथिन, से हम जाइ छियै पहिले अपना बेटी से पूछै लए, तब हिनकर बात जे छै विश्वास कर। चुप बैठथिन। हाँ जाओ ना पूछू का ना। आय बाबू। हाँ बउआ। देख लह बात विधान सभा तक पहुंच गेल है। रे तऽ केना नहि जेतै, आइ काल्हि के कनिटा जमाना से होबे बात- करे वहाँ। कनिटा बात नहि भेला आ ई फोन कऽ देलकै नहिरा माय के। हाँ रे आइ काल्हि के मौगी सब होबे करे है, कनिको जे है कुछो होय है कि पुट दही फोन कऽ देलक नहिरा। देखली ने माय आयल हँ का खर खर खरल कि बाबू। पट से। है सुन जा माय एलै हन, चला ना सुनै छियै की बात है कौन, चला ना एगो में दू गो लगा के कहि देता तो। हल्ला नहि करी है। गे my, गे my, गे केहन सोयर में लाब के हमरा धो देले गे my. बेटी नहीं का नहीं काम सब my के ने जिया दयो ने मारा दयो गे। गे एको टाइम के खाना तक ने हमरा खाए दे, सब लटक के खा ले गे। बता ने आखिर बात की छै, किया हमरा एते इमरजेंसी में फोन केला, सब बात बता। कैसे निक हमरा किया ने पोखर में धकेल के मार देले गे माँ, एहन घर में बियाह कर देले। 4 बजे भोर से उठ के हम काम करे छी आ 10 बजे तक खाना बनबे छी, एक कोर ने खाए के नसीब होय हमरा गे माँ। गे ओकरा आर के पेट में पता नहीं कौन दैत भूत लागि गेलै गे, सबटा खाना खा जाए। यानी ई बात छै जे अकेले तू घर के काम काज सब करै छी। सब कहियो ना चुगली लड़ दे ना। ना लिया चुगली। चुप थिन माय बेटी, जब कुछ बात करै छै तऽ ई सब की बोलथिन? कौन सी कौन सी भैया? तब हिनका सब पूछबै, लेकिन हमरा पहिले बेटी से पूछत। देखना हक ना आर बोलता केते बड़का चुगली ला रहे कान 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 के। ई बंटा त कोन ने का हमर घर में घुसे, कथी नुका के कखनी खा ले से त देखबो नहीं करे छी। हाँ, सब हमरे भाई खा जाए है, हम ही सब खा जाए छी जेना कि हम खवक्कर छी हम सब। बाबू हम सब के चोर हो गए। ई टकला के चांद का खदु एहन चमकै है कि हम देख के डरा जाय छी कि चांद त केना चले ले गे माय। हमर बेटा के तऽ झाक पड़ै है अहाँके। हाँ। झाक पड़ै है। खा देखले हमरा के माथा में केस नहीं जलमल है, टकला टकला कहै है। बुढ़वा 100 रुपया ले त ऊपर से एकरा उठा के लाइल महारानी के गे माय। हे, हमरा बेटी एक के बारे गिलास में बात पानी नहि ला कहू। नहीं पिए है अपने से गे my. किया पियो आय आके किया बियाह करके आन ले या? चुप चुप ओ के बियाह करना जाओ ना अपन ससुरा में। किया जाओ? अपना बलबूता पर बेटी के रखने छियै अहाँ, अपना बलबूता पर धिया पुता हमरा करे जेकर फटे। हमरा नहीं जिया दे कभी सब गे my. सुनथिन ने की कहै छी कहू। ठीक काम नहीं भेला। आइ हम जे छै से एतेक जे छै से हीरा सनक बेटी के हम पोसि पालि कऽ और हिनका घर में हम बियाह केलियै, एते बात जे जनिते रहे जे सबटा घर के काम काज करि रहल छै कोइ नहि, आ एक रत्ती खाइयो पर आफत रहै छै। ई दैत भूत नहि दलिदर नहि जे सब खाइ जाइ छथिन तऽ कामो करथिन ने, हमरा बेटी के हाथो बटेथिन ने। हाँ, कोइ चूल्ही निपथिन, कोइ तरकारी काटथिन, ई की करथिन जरना चीर देते, कोइ आटा सानते। आब देखियो जे सब कोइ मिल के करबै तऽ कते नीक हेतै। कहियो जे भरि दिना हमर बेटी 4 बजे भोरे उठै छै आ करैत करैत जे छै से रखै छै, जखनी खाना बनै छै तऽ सबटा खा लै छथिन आ हमर बेटी के भूखले छोड़ि दै उठै छथिन। छी की कतौ कहै छी समधिनी रे, केना लै केना ई सरवा सब धोखा में भऽ गेलै, बुझलियै? बौ के हे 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 केलियै, लेकिन वएह में हाँ हाँ में ही ही भऽ गेलै आ ई रे बपथुरबा सब भऽ गेलै। की कहै छी, सही में बेचारी के नहि बचैत होतै अन्न पानि खाय लए। चला हमरा नहि ठीक से खा दैया तऽ बेचारी के कहाँ से खाय? तऽ ओते अहाँके जनमाबै लए अथी होइया, राठक टाल जे जनमा लेलियै हन आ 100 रुपैआ जनमेलियै तऽ 100 रुपैआ के व्यवस्थो करबै ने उएह ने कि हमर कहि रहल बेटी के छी। कपार पर से व्यापार होइ छै। आब तऽ है, गलती अहाँ भऽ केहन गेलै। छी? आइये। आब कनिया किया बना छै? बेसी बनाना अच्छा, चाही ना तऽ बस किए गे दाइ, एको बना दिन ठीक का किया? बेटियो के देखी लाज काल जे बजबै है आइयो अपन सब ससुर में जेतै से नहि होतै। हमर बेटी के बियाह भेल हन तऽ ससुरारि में छै आ ई की केलखिन हँ जे बियाह बेटी के केलखिन तऽ ससुरारि में रहतै हाँ। ई कपार पर जपाली नैहरा में अगर रहै छै, नीक कहै छनि हिनका। हमरा बहिन सब बड़ है करेगा फोटे दिन में आबे। ए चुप रह। हम अपन बाप के घर में रहै छियै, ककरो कमेलहा नहि खाइ छियै, अपन बाप के कमेलहा खाइ ई छियै। सब कुछो नहीं सुने वाला। ला चल हमरा बिदागरी करला कर दू। रुक, हम समझाबै छी समझी। कुछ एने नहीं सुनतो ई एने आथी सब। रह, एने आथी, अलग आथी। कहलियै जे संतुष्टसँ जे छै से काम काज करथिन आ सबरसँ जे छै सब खेती पीथिन तब आगे तरक्की करथिन। कहावत में छै जे घर में किछु नहि रहै आ एकेटा चावल के दाना रहै तऽ एगो साधु अयलै तऽ कहलकै बच्चा खाय लए दे, तऽ कहलकै बाबा किछु नहि छै घर में, लेकिन ओ संतुष्ट कहलकै बच्ची तू अधन चढ़ा। अधन जे चढ़ेलकै तब एके गो चावल भरि डेकची भात हो गेलै जे सब घर परिवार खेलकै आ बाबो खेलकै आ फेर रहियो गेलै ओकरा घरमे भात। किया? संतुष्ट छलै तब तऽ आगे तरक्की करतै। लेकिन अहाँ जे सब जे छै से धिया पुता तेहने यऽ तेहने अहाँ छै दालिदर है जे खाइ छियै, एनामे आगे तरक्की करबै? लोक रे सुनत तऽ नीक की नहि कहत? होतै ओहिमे धोथिया बहू के जे धोथिया हमरा गला में सबके बांधि देलक आ सबे सकाल जाय दोसरा मर्दवा संगे भाग हमरा के बुझाइ दैया अहाँके व्यवहार सर पपड़ी चालि सँ। वाला मर्दवा के संगे की करतै बेचारी अहाँके चालि से चलि गेल। आ एतऽ तऽ बेटीके बियाह केलखिन तऽ ससुरारिमे रखै लए कि एतै सब दिना रखथिन? नीक लगै छै? ये कते बेर कहै छियै पर चलि जाइ आ फेर छूल दही चलि अबै। बेटी जते ससुरारि कहै छै बेटी के ससुरे बास कि स्वर्गे बास, जते ससुरारि बसै छै ओते बाप माँ के समाज के लोक पगड़ी ऊंचा होइ छै। कामे के डर से हिच हिच करै है, उ तऽ सोचे कि काम तऽ करे पड़त, आइ तऽ बैठल बैठल भेटैया, तें दुआरे ओतना समझू, टिकै है। एना से नहि चलते। हमरो बेटी तऽ आखिर अक्षय नहि छै, सब गोटा मिलजुल कऽ काम करथी आ एना के जे हम बेटी के लऽ कऽ चलि जेबै तऽ नीक लगतै? बेठुल्ला नहि नहीं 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 अरे यो अहीं के बेटी बेचारी जे सहारा छै माँ सबके जे बना सोना के दैया आ सब बाप ते खाइ छी का, बुझलहुँ कि नहि? दाय नहि कान बेटी, हम समझा देलियनि हन समझी के सबटा बात जे छै से। आब कोइ जे तरकारिए काटथिन, कोइ चूल्हे निपतै, कोइ जरने चीर देतै, कोइ आटे कोई नहीं कुछ करे वाला, कोई नहीं करतै। कुछ बोलते। हमरा ला चल तू ओतऽ से नहीं समझी? रहबो हम। हाँ की जे कहू से बात समझलियै? समझिनी, आब कोनो तरह के दिक्कत नहि होतै। सबके कहै छियै जे भौजी के काम में हाथ बटै है आ सब आदमी मिलजुल के बना आ मिलजुल के खोपी। बाबू की बात भेलै, की बात? देख बौआ, एहन दिन हौ एहन राति हौ। हाँ। कनिया के खाना पीना बने में दिक्कत भऽ जाए, एते आदमी के परिवार है। हाँ। मन गोहच भऽ जाए है, ताहि दुआरे सब आदमी मिल के जे हाथ बटेबही तऽ भौजाई नीक से खाना बना देतौ। ठीके कहला बाबू, आइ से सब गोरा मिलजुल के काम करबै। हाँ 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 बाबू, अरे बाबू भोरे उठबे ने चूल्ही नीप के और ढंग चढ़ा देबे हम। आटा सान देबै, रोटी ला नाश्ता बनेतै। तरकारी काटि देबऽ। समझी? आ भेल। हाँ तऽ सबके मिल व्यवहार के रख। आब नहि। एना हरर कर दाय, हम जाइ छियो। फिर नहीं खाई हमरा तब। नहीं बाबू, आब नहीं हेतै। भौजी अहाँ चिंता नहीं करू, हम सब्जी काटि अब देब। कोनो चीज के आब दिक्कत नहि। नहीं है भौजी। समझी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। गोर लागै छियनि। देखलिए सब्सक्राइबर बाबू रे, अकेला चना भार नहीं थोमै छै। आय रे, एते बड़का परिवार है तऽ मिल बेबर के नहीं खाना पीना बनेबै तऽ बेचारी अकेले बनेतै? आय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेना हम सब केलिए तेना तेना अपने सब नहीं करब। परिवार में रहै छी, सब आदमी मिल कऽ रहू आ आपस में तालमेल कऽ कऽ सब आदमी मिल कऽ बनाउ आ सब आदमी मिल कऽ खाउ।